हम लोग ही बा ये कैला भगा देलियै घुमाई गई ओ बाबू। कैला भगा देलियै ये ये रख जो अपना घरे। मूड खराब कर दी हम। हे छमकी, अपना घरे जाके हाँ हो करला। रुक तू, देखे दे अपना दाई के दाई जो बोलावा। ए तो जाओ ना, दाई के बोलाओ, पाई के बोलाओ, हमरा ना टेंशन। बाबू से डालते रे। ओते निक सीन अपना मन से देखम ना कि दोसरा के मन से दौड़ के चल अभी हमरा दूरी पर मोबाइल देखे लगी भाग। के छमकी कत्ता गेलै खाइ ले ना के दिया के पति के कथि भेलौ के ताइया के ताइया के बच्चा हकल छल तो देखली या नहीं? क्या बुढ़िया आगल नहीं लागल, टांग में चोट लाग गेलै हा। कथि कथि में चोट लागि गेलौ आ? सुखटीपुर वाले धक्का लेल के चौकी पर से। सुखटीपुर वाले धक्का देलकौ आ? हाँ। कैला? कले कैला भगा देलियै ये तैला। केकरा भगा देलकै या? गद्दे की चलिए ता। चल त तोरा मार तो वही लागी भगाबा कहते तैला चल। कते बढ़िया लगी। हमरा पोसी के मारा वाला अच्छी से की कर देबै, लहाज गिरा देबै। क्या कोर फुट्टी गए, क्या कोर फुट्टी ये निया हमरा पति के मार ले के लगे तोरा बाप के राज हौ। हाँ कथी कथी? हमरा पति के केला मार ले हौ? कला ने मारे से। केला मारबे गे? कला लार मारबे, देखे लगी हुलकी मार के। ए तो सब दिन देखल को तक कुछो नहीं आई, हमरा पति के मार देबे। तो हमरा मन से देखे चले सब दिन आई, अपना मन से देखे चल के तब मारलिए। कथी है? कथी है? एकरा मोबाइल धर देखेंगे। हां भागते ना तो कथी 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 मार देलक? कथी ये? फुट्टी तोरा कोरी फुट देतौ, तोरा कोरी फुट देतौ। हमरा पति के मारबे, लकवा धऽ देतौ, कोरी फुट देतौ। लकवा धर तो तोरे। तोरा धर तो, धर तो पति के धर तो तोरा। गे गे हमरा मार ले हा, लकवा धऽ लेतौ, बीमारी धऽ लेतौ, सारी दुनिया के दुख तोरे धऽ लेतौ गे। केहन एहन गाड़ी है? कोरी फुट देतौ, लकवा धऽ लेतौ। गतैया, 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 गतैया। गतैया, गतैया, गे। गे, हमरा पति के केना मारे छै गे? आबै छै अंगना धोइ के हमरा गरिया आबै। गतैया, गे, मार देलक कोर फुट्टी गतैया। आइ ऐसे निकालि जो न तऽ काटि देबौ जमे के। जाइ छियै सुक्तिपुर वाली से लऽ लेबै 1000 रुपया आ चल जेबै बाजार। ओकर फुटा के कुछो नहीं कहबै, आइ दिन से कथो नहीं कहबै। घर में जोड़ा लागी मर जाओ पजर जाओ, हमरा कोनो मतलब नहीं है। हमरा कोनो कमी है लिया दिया वाली सबके ओकरे से लेबै आ सब कारबार करबै। आइ निकाल कर्जा सधबे कर। दादी गई, दादी गई। गतैया, गतैया। गे, हमरा पति के मार देलक गतैया। पोती के सोती गेला जो घरे। गतैया, गैया के पति गैया ने गतैया गे। हमर सगा पति धरा देलक ई छौरी। मोबाइल देखे छलियै आ से नहि देखे देलक ई छौरी। हाय वहन मार मार दिया के मेरी उ त खंजी जा मार के छोड़ या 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 मार ये मार ये उठ ता उठ ता, हम नहि छोड़बै ई बुढ़िया हमरा। या या ये ये कनका मोबाइल में देखल कि मार मार के थाना पुदारी भ जाय। गाला नहि, हमरा टेंशन नहि थाना फौजदारी से। छोड़ मार के ये भागु रे ये बुढ़िया। यार कनी हमरा मोबाइल में देखबे मो अथी वीडियो शौक। कनका के खेलल के कथि भ गेलै? वहन मार मारतै। मारबै, हमरा बीच में अथी तऽ मार के कोन को दिया कऽ देबै, मारबै। हाय थाना फौजदारी कऽ देतै तब कथि करबै? थाना फौजदारी, थाना फौजदारी करतै तऽ केस लड़बै, केस। हम ओहे वाली नहि छियै। गई दैया के दैया जमाई के मार, ओइ गांव में आदमी सन सन करी मार करला है। हमरा नहीं हम मतलब गलती भ गेल। हाँ। 1000 रुपया के जरूरी हमरा दऽ दू, हम जाइ छी। ए कथी के 1000 रुपया? त कर भागो जाके ऐसे हजारी कानून दै छी, कानून देखने छी कहियो? हजारी देने छी हमरा कमा के से हजारी दू। कमा के? भागो जाके ऐसे हम की हैं मन नहीं एक बेर कैला करै छियै। भागली के ये ये नकला करे छी कान ना एरा ढवा दिए कोई आबे मोबाइल के लेबे कोई आबे ढवा के लेबे कथी छी बर्बाद तू हमर घर हवा ये खचार के अचार भर दम सबके मारते मारते हम अपना घर में अपना सुख से रहम ना कि दूसरा के मान से आने के खचार दे छियो हम। 2 टिप खसि पड़लै आ साथ 2 टिप के जे 3 टिप खसल कि नहि तब हम एकरा बतेबै। एहि बैठल छी। अरे केना छै की हालचाल हो जमाई के? कथी कहियो? कथी परेशान छी हम। कैला? हमर घर वाली ने सुक्तिपुर वाली। हाँ। बड़ झगड़ाओ बड़ झगड़ाओ मन होइया घर से कत भाग जाओ टेंशन है हमरा। कथी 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 कहलियो? कथी ये कोई दिल्ली पंजाब जाए वाला नहीं हो। तू जब हो दिल्ली पंजाब तो कथी करू? टेंशन से मर जाओ। खाई तो झगड़ा करिया नहाई तो झगड़ा करिया झड़ा फिरा जाइ छी तो झगड़ा करैया। तो की विचार हो? हमरा विचार ये है जे घर वाली से बड़ी दूर चल जाओ। हो बड़ी दूर कैला जेबा तो अपना घरे वाली के दूर कला। केना के दूर भ जतै? होय सौतीन बेटी के साथ फेरा लगा के जायल छी से। साथ फेरा हमरा दादा देखबी तो देखै छी डाल मुंह पर बजड़ देबो जे कहि दै छी। हो तोरे लागी न कहलियो गा। कथी तो हमरा लागी कहबे रे सर? हैं कथी साथ फेरा हमरा the they? कहलियो एहि लागी कि तोरा टेंशन दै हो त हमरा ल चलि अयतौ त सब टेंशन त हम ही लेबे तो तोरा कहतौ त टेंशन त नहीं होतौ। दिमाग नहीं ओकरा दी। हाँ तोरा अइलियो हम सलाह लियो कहलियो कोई हेतै टोल पड़ोस के जति त ओकरे लागे चलि जाबा तू मोहन बदन मरबो ओकरे हम। एहि लागी कहलियो कि तोरा सम्हरे नहीं हो तोर घर वाली। हमरा ल रहती नहीं त भोर साँझ ससारबै। तोरा भूत केहन केहन मर्दावा के उठा के पटक दे नहिरा में रही उठा के पटक दे। तोरो उठा के पटकी हो नहीं? पटका दे पटका दे सर तोरा जर हम बात नहीं करबे तो बहुए छीना वाला बात करे छै दिमाग खराब कर दे। नहीं देबा त हम नहीं देबो सॉल्यूशन। कते नीक बात कहलियै तब मिरचाई लेखा लगी सार के नहीं समरी बहुत ला ना सार देखा दै छु केना के समरी है। चल ना ई कर छिया दू दू आदमी नहीं सकले के एक आदमी से केना के सब हमरा देखता कते हमरा हालत बिगाड़ देल। सब दिन धिया पुता के लागी लड़ लगे छै सब दिन धिया पुता के लागी लड़ लगे छै। मर जा मार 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 ए ए ए एकरा बता कथी देखत हमरा बेटी के हमरा माई के केना मारलक तोर घर वाली? के मारलक या? तोर घर वाली हमर बेटी खाने मोबाइल करके देखलक तैला। देखी तो हम घर वाली मारने होते कहां के ओकरा मारलक या? ई मर मर ना के मारलक नहीं मारलक गाय? देखत हमरा माता के देखत झोटा देखत झोटा नोच लेना पूरा गई हमर सुखीपुर वाली तोरा सबके झोटा पकड़लक हुआ। रे देख छी वो गोर काट देलक हुआ तू कहै छी। सौतीन के बेटी एक नंबर के झगड़ा होई। चल त कनी चल ना समझाबै छियै ओकरा। समझावा ना बेसी न थुरबा करबो हम। चल ना चल अगे ए ये नहीं आता कथी है? ये नहीं आता तो कैला मार ली है गाय कैला झगड़ा कर ली है? हैं हमरा मान भेलिया मार लिया ओहने मार लिया ओहने मार लिया। हां एकरा मार त मारते ये ओहने मार लिया ओहने मार लिया ओहने मार लिया सौतीन के बेटी दिमाग नहीं है तोरा की दिमाग नहीं है मार के बा तो हमरा मारबी है। देख देख जा भाई जा जा रुक जा रे कोरीबा रे कुत्ता के जलमन से बियाह कहने छे। गए गए काट लेलको कुत्ता के जलमल। तू कता कता के बोला के आबै छै हमरा मार छै हमरा नहीं बोललियै यौ। ये कथी कहियौ ये अपने चलि अयलै यौ। अपने आले या। चौथिन के बेटी देखी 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 गई सोम तो होना चौथिन के बेटी चंचन है यो। हमरा माय खेबे हमरा आता क्यों आबे है या त कनी रे भाई रे भाई ला। गई चौथिन के बेटी लोग सबके मारे छे आई कनी साई के चीनो का मार ना देख त दांत काट लेले। अभी त दांते काट लियो, नाक काट लेबौ, कान काट लेबौ, टांग काट लेबौ आ ई हाथो काट लेबौ, लूल बना के धऽ देबौ, हम कमा के खेबौ आरो कुछो। सब दिन तू कमाई के खिएबे अब तो 10-15 दिन हम मुंह देखावे के लायक नहीं रहो। रह घर में। गे भाई, गे भाई। घरे में रह। रे रे अर्जुन तो कहे छले जे हमरा घरवाली के दे जो लज लजो दतकती दतकती घरवाली हमरा मिल गए। लाजो केकरा लाजो कहिया हमरा ला चल जो। हां आय कथी करै छी सही में कहिया चलू। अहाँ कहने बड़ पीटी छे जते पीटा के रहत हमरा पीटा। आ के हां आओ त या आओ ना त ले जो। अब नहीं जब नहीं लग जब चोर के वाला काम करे एकदम तसली के पेड़ लगा झरकल छे। अरे गे भाई, गे भाई, कथी जो तो ज्यादा है साउथ इंडिया के रोक रहा था कि तो हमरा बट्टा लगाबै छी आय बट्टा नहीं लगलियो वो ने मजाक करलक या देव रहतौ ना। देव रहते त घर वाली से एहन मजाक दवाई आइन दे ना बहुत लड़ रही है घर वाली के दोसर के देखी छी गई तोरा ना या कन घर सब के हम नहीं हमरा ई आजी गुजी समझै बुझी जे मौगी है त कमजोर है सब हबकाबै दबकाबै या ना कनका हबका दबका के देख ना हम ही छी सुक्तिपुर वाली सबके हल्दी चूना लगैबो आ पानी चढ़ैबो ओहने बुझने हम ई कमजोर हमरा।